पुनः परात भऽ जेतै हमरा ई साफ करैत करैत एहन कच कच भऽ गेलै जे किछु कहैके नहि छै मुँहमे दैवला नहि रहतै केहन भगवान हवा उठेने छथिन ने जाइ छै नहाय छै लोक। मोटकी मोटकी के तऽ बताबै छी हम ये की इम्हर भऽ आउ इम्हर आउ ए लड़ाई भऽ गेला हमरा ककरा संगे लड़ाई लड़ाइ भऽ भऽ गेल हम सब संगे लड़ाइए भऽ जाइए ये केकरा संगे लड़ाई होइ छै हैं केकरा केकरा साथ हमर लड़ाई भऽ गेलै ये हँ हैं अहीं कहै छियै लड़ाइ भऽ गेल लड़ाइ भऽ हँ गेल अखन भऽ गेलै मोटकी साथे किया? हैं? अरे मैच देखै छलियै हैं ओकर टीवी बड़का छै तऽ कनि हम कहलियै जे छै कनि बड़का बड़का जे छै कनि देखबै नीक लगै छै ओकरा टीवीमे देखऽ हैं बताउ हमरा ओतऽसँ भगा देलकै हमरा ओतऽसँ भगा देलकै तऽ अहाँ गेलियै कि ओकरा टीवी देखै लए हँ नहि टीवी नहि के देखबै केकरा तऽ नहि नहि ओतऽ जाइ जेबै छै के केकरा नहि ओतऽ जाइ छै हमरा की कहैया हे हमर तऽ जे छै पुतहु सब ये कनिया सब ये हँ, तऽ कियो नहि ओकर जाइ कनिया के छै। लाइन मारै छै की हैं? कियो नहि जाइ छै पहिलुका जमानामे जाइ छलै देखै लेल ठीक छै ने अहाँ ये। दोसर अहाँ लोक लग जेबो करबै तखन हम डले जे हँ तऽ बाजबै कहि देलियै कहि देलियै आब अहाँके अंगना जे छै कि अहाँके दनानो पर थूको फेकल हँ तऽ खरीद कऽ लऽ आनू एगो तखन ने खरीद कहि कऽ देलियै नहि तऽ खरीद कऽ नहि बैसू बैसू अहाँ से बात करै खरीद छी कऽ लेबै कतऽसँ छीन कऽ ने बैसू ने देखियौ ओकरो तऽ दहेजे भेटल छै हँ आओर अहाँके माँ बाप जे छै दहेजमे हमरा टी वी नहि देलकै आँय जाहिमे कि हम कहबो केलियै जे टी वी तऽ कमसँ कम हमरा दिअ बीवी दै छै तऽ टी वी दिअ टीवी देलक तकरे साथीमे ने अहाँके से 20,000 रुपैआ बढ़ा के देने रहै हँ ये तऽ आब कोन टीवी ओ नहि देखै छै ओ नहि देखै छै पैसा केओ देखै छै पैसा देलक ने तऽ पैसा से खरीद तो एते लोक के देखबै के शौक छल तऽ नहि बुझलहुँ अहाँ ने अपना माँ बापसँ फोन करियौ अच्छा आँय आ कहियौ जे छै बड़का हूँ बड़का टाके टीवी जे छै कते 32 इंच के होय 42 इंच के होय जमाए जे छौ अच्छा। से टीवा देखतौ दिन बड़का टीवा एगो अहाँके नाप के देत ठीक छै ने अहाँके शरीर के नाप के लऽ जायत ओते बड़का टीवी बनबा के ये देत ओकरो जे छै ने दहेजे में देने छै तऽ दहेज ओकरो दहेजे में ओकर देने मुँह छै छै ताहि दुआरे अहाँके मुँह यऽ हँ? नहि हमर जे छल से बेकार देलक छै। जे छल हमर से मुँह पर देलक गोबर ठीक छै थोपल छै ने की हैं? गोबर थोपल छै। कमाइ छै खटाइ छै अहाँ की करै छियै हँ? हम निकम्मा छियै अंगने अंगने जाइ छै टीवी देखऽ आ तैं भगा देलकै हँ तऽ हमरा। गेबे केलियै मार तैं जाल भगेबे छियै हम। केलक तैं फड़का भगेल देलकै। तैं भगेलक आओर की की किया भगेलक मतलब नहि अहाँ अहाँ नहि जैतियै नहि देबै? भगै नहि देबै भाइ? हम किया देबै अबियौ एहन करू कोनो गहना गुड़िया छै से बेचू कोन गहना गुड़िया बेचू। दने छियै तऽ एगो बना कऽ हँ जे नहि गहना देबै, गुड़िया नहि हम देबै। बेचब ये अहाँके अच्छा लागल अहाँके अच्छा लागल हमरा अहाँके बड़ घर वाला नीक के भगा लागल देलक हँ हमरा बड़ नीक लागल जकर घर वाला रहतै ओहन जे लोक के दलाने दलाने आ घरे घरे से टीवी देखै ले बाप अहाँ रे अपना बाप। सब भेल आइ हँ? हम अहाँके कनिया रहती ने तखन ईर पर आइ हम टीवी लेती हँ तऽ कोनो बात नहि हमरा कोनो ईर नहि होइए ठीक छै ने जहाँ ओहन चालि यऽ ताहि दुआरे हमरा अच्छा। कोनो ईर नहि यऽ ये देखियौ अखन आइ हमरा भगेलकै यऽ आइ हमरा भगेलकै तऽ चलू हम कनि बर्दाश्तो कऽ लेबै तऽ एगो आ बात यदि हम टीवी कहू। आबि जेतै हँ। टीवी यदि आबि जेतै आबि जेतै। हमरे लाथे जे छै अहूँ सब देखबै हमरा ने नहि यऽ देखैके हँ, शौक देखो। हम बहुत देखने छी तऽ अहाँ टीवी बुझलियै नहि ने हम देखबै अहाँ जकाँ नहि जाइ छी अहाँ पहिले कहू जकरा जहन दू दू टा पुतहु छै घरमे हँ तखन अहाँ ओकरा घर गेलियै केना हँ ये तऽ सब तऽ जाइ छलै तऽ हमहूँ चलि गेलियै सब तऽ की भऽ इनारमे गेलै, कुदतै, आँय? पोखरिमे आ कोन कुदतै तहूँ 2 से 3 तऽ? दिन गेल हेबै ओकरा अंगना 2 से 3 हम तऽ अपना दोस्तेके पासमे जाइ छी लेकिन आइ ओ नहि छै ओ तऽ गेल छै मामा गाँव आँय? तैं लऽ कऽ ओकरा पासमे चलि गेलियै आइ क्रिकेटके हँ मैच तऽ छलै चलि गेलियै फाइनल हमरा छलै नहि आइ। किछु कहू ठीक छै ने हम अपना माँ पप्पाके किछो नहि कहबै नहि कोनो गाना गुड़िया देब अगर हम एतेक टीवी लैके शौक छै तऽ जाउ काम करू नहि तऽ कमाउ किछो धमाउ, नहि अपने किछो नहि लिअ। तखन अहाँ जे छै नैहर बैसू बुझलियै एकटा लाभ देखो अहाँके मांगे यदि नैहर लाज बैसू, अच्छा, हँ। बात तऽ सुनू अहाँके मांगे यदि लाज लगैया तऽ अहाँ नैहर बैस जाउ मौगी मारतीते रहे छोरा के निकम्मा खाली ठीके ठीक छै, दोसरा ओतऽ देख की बुझि जायब अहाँ? कहाँ आयल है छोरा हँ घरमे छल गेल छल टीवी देखै लए वएह तऽ मरल के से भने मारतीते ताहि तऽ दुआरे ठीक की रही करै छै घरमे आबि कऽ कहै छै तू कथी अपना कह? माय बापके कही ने हमरा टीवी देतू हँ टीवी देता टीवी आ एगो बात कहू टीवी कतेक आबै छै 10,000 20,000 के कमेतै धमेतै तऽ अपने टीवी खरीद लेतै आराम हँ आ दोसरा ओतऽ जेना जरूरी है टीवी सएह देखै तऽ। आ नहि है देखते तऽ पेट भरि आ कहै छै जाए गाछ नहि रहल गाछ नहि रहल रुपैआ दऽ देलखिन ने हिनका सबके हँ कहाँ गेलै उ छोड़ू न रे कहाँ गेलै हमरा नैहरमे बैसेतै हम नैहर जेबै तखन नहि अनतै ए, जखने हमरा लोक सब कहलक हमरा खून खौले छै लोक सब उएह मांगैके हमर बाप कतेक तरीका छै उएह हमर बाप बुझि पैसा लाब पैसा लाबऽ टीवी लऽ कऽ अबै छी मतलब बेइज्जती करबा दे टीवी लाओ के और बेइज्जती करबा दे हँ, आनि देतै। कोन जरूरी छलै मौगी लग जाके तोरा ओ, टीवी मौगी देखे ओकरा लगमे दू थोड़बे दूटा नहि पुतहु गेलियै छै घरमे हँ? मौगी लगमे थोड़बे सएह नहि बात टीवी हमहूँ देखऽ के कहलियै। छलै फाइनल छलै मैच छलियै हैं? हाँ तो पेट भरि दो ना मैच मैच खेलता मैच देखा बाप रौ बाप। कमाइ धमाइ नहि आ खाली मैच तोरा खेलाबै बौआ। बेटा के बेइज्जती कऽ देलका भरी महफिल में से तोरा सबके नीक दर्द केलको नहि एहन आदमी के एनाहिते करबाक चाही देखै छ वएह देखै में जे कमैती अहाँ खटैती गेलियै ने ठीके तऽ अपने घर में टीवी ठीके रहते तऽ आइ कहलियै। एहन दिनो देखे मिलती रहे टीवी तऽ लेबे करबै हम टीवी लेबै ओकरा से बड़का टीवी देखेबै हाँ तऽ ससुरारि में तऽ गछने रह तऽ कही देतू। हाँ, कतऽ से देतै कहलियै, ससुरारि? कहलियै। कतऽ से देतै? गछने रहै तऽ पैसा देलक इन कऽ से बिसरि गेलखिन। तऽ पैसा देलकै, नगदी देलकै हाँ, रहै ने। नगदी किया फालतू पैसा नहि ने रहन बेटा। देखो देखै छह? हाँ? देखै देखो छह? हम देखै हम तऽ छह, कहै देखै छियै छह। एकरा बाप के फोन करह तू, एकर बाप क्या के फोन हमर करह। बाप तऽ की कहियो से कऽ देतौ, रे, एगो रुपैआ अगर एगो उचित चौअन्नी चाहै नहि छी देतौ। तऽ चैलेंजे चैलेंज जब भेलो हन तऽ टीवी अपन औकात पर ला। कर्जा चोरी चुपे कतौ लऽ से ले हम एते आ कहे कि हम खटेतै कमा नहि। के लेलियै। करबै। ई जे ससुर का कहतै सब तऽ हे सामान। जखन तऽ ओकर भेल रहतौ, हँ। भेल रहतौ। मतलब तू नहीं मदद करबही ने? हम कथी के तू मदद साथ नहीं करब? देबही हाँ, ने? कथी के? तऽ कथी ठीक के? छै, छै। ठीक छै। हमरा हम तऽ पास टीवी तीन लेबे- चारि हजार रुपया है, कते में आबे? हम तऽ टीवी लेबे करबै, जते के भैया आबै ओकरा से बड़का टीवी लेबै। दोकान पर जेबै तखने ने पता चलतै कते के एतै। हैं, ओकरा से बड़का लऽ के एबै। हैं, आ बड़का टीवी लऽ के हाँ, देखबै आइ छियै। टीवी खातिर कल झगड़ा भेला, कल कल को कार में बैठे, कार में से निकाल फेर अपना माय बाप कार के कार देतियै। बाप रो बाप, बाप रो बाप रो बाप, बाप। बाप रो बाप। से नौटंकी ठानि लेलक हन ने। हमर माय बाप कोनो टीपा टापा नहि देतै, ठीक नहि छै ने? चाही हमरा। बुझलियै? दबे दबे नहि मौगिया। करतौ, अरे, दबे नहि ओकरा करतौ। चक्कू के नहि हाँ, दबे नहि लाबै के करतौ। हो तऽ चो जो हाँ, तऽ ठीक बजा। छै। टीवी हम लै टीवी छै, लेबै आ ने, VCR मौगिया लै छै। देखलकै ने तऽ आँखि निकालि देबै, तऽ हाँ। आँखि निकालि लेबै। तऽ ओहि ला घर में झगड़ा कर। हमरा घरमे नहि लगाबू ने, जे घरमे हम रहै छी अलग से लगा दी। देख, चलि जो, घर तोहर छौ। हाँ, तऽ तोहर की? कोनो ये दहेज ठीक छै लऽ तऽ के तोरा आयल छी। घर में तऽ सब दहेज देखतै। हमरा किया कहै छन आँखि फोड़ि देबै? हाँ, किया तोहरे कहै जे छन? गुस्सा पी तऽ भी लगल है तऽ कथी किया? एक बेर गुस्सा पीथिन के बेटा कमाइ छै, खटाइ छै, तकर एते गुस्सा पीत? हाँ? अच्छा। हमरा फल ना फल लेतियै ने तऽ अहाँ कहितियै कमेबो करबै की आब। किया आब कमेबै। पैसा देने रहथिन तऽ से बिसरि गेलखिन? हाँ, जे हिनका सबके टीवी देखियौ कपार खोल, ओकर देखो, कपार कपार खोल। खोल, देखो। एक तऽ हमहूँ बीमार तकरे कके कपार फोड़ि देलियै तखन फेर। देखी हाँ, कनी। ओकर वाला गुस्सा तोरे हाँ, देखी ने कनी, देखी देखी ने, छौ ओतेक ताकत तऽ, तू देखी। अभी गुस्सा पीत बैठा बाहर। हम जाइ छी। चल। जाइ छी, टीवी तऽ लबै छी आइ हम। हाँ, तऽ लाग ने, लाग। एक मौका लेबे करबै। हाँ, तऽ जो ने, तू जरबे, तू जरबे। हाँ, जो ने, हमरा